नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। शुक्र से रेल सेवा विस्तार, आब दिन में 4 बेर रेल आवाजाही करत। लहानक पतार फुलवाड़ में बैसाख 1 गते मात्र फूलवाला फूल देख दर्शनार्थी के भीड़। जनकपुर धाम में श्री राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माण में अपना सब प्रतिबद्ध रहल मधेशक जनप्रतिनिधि सभक कथन। कोरोना संक्रमण बढ़ैत देश भरि और 136 गोटे में कोरोना। आज जनकपुर धाम मेयर कप के उपाधि धनुषा के 12-5 विकेट से पराजित। अब समाचार विस्तार से। नेपालक कुर्था से भारत के जयनगर धरि आइ से दिन में 4 बेर रेल आवाजाही शुरू भेल छै। अखन नेपालक कुर्था से भारत के जयनगर धरि संचालन में रहल नेपाल के एकमात्र रेल सेवा नेपाल रेलवे शुक्र दिन से दिन के 4 बेर आवाजाही करैत ई सेवा के विस्तार केलक अछि। एहिसँ पहिने 2 बेर मात्र आवाजाही करैत आयल रेल नया वर्ष 2080 के प्रारंभ से आइ से 4 बेर आवाजाही करैत संचालन में आनल गेल छै। रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा के अनुसार आब नेपाल कुर्था से रेल भिनसर 7:15 में आ बेरिया में 2:45 में भारत के जयनगर के लेल प्रस्थान करत। तहिना भारत के जयनगर से रेल जनकपुर धाम के आ कुर्था के लेल भिनसर 9:30 आ साँझ में 5 बजे प्रस्थान करत। ई सेवा विस्तार संगे रेलवे में यात्रु के चाप कम हेबाक आ आरामदायी यात्रा हेबाक विश्वास रहल छै। एहिसँ पहिने एक बेर मात्र कुर्था से खुलैत आयल रेल में यात्रु बैसक के सीट के अभाव आ अनावश्यक भीड़भाड़ होइत आयल छल। संगे महाप्रबंधक झा बिजलपुरा धरि रेल सेवा विस्तार के लेल 2 चरण के इंस्पेक्शन के काज संपन्न भ चुकल जानकारी करबैत बाकी अधूरा काज सब जल्दी पूरा क क अपना सबके हस्तांतरण कर भारतीय कंपनी इरकन के आग्रह क चुकल बतौलनि। ओ जल्दिए बिजलपुरा धरि रेल सेवा के विस्तार के लेल प्रयासरत रहल सेहो जानकारी देलनि। ओ आओर 1 यात्रुवाहक आ 1 कार्गो क क 2टा रेल सरकार संग मांग कयने जानकारी देलनि। ओ आब सहज आ सुलभ रेल सेवा उपलब्ध हेबाक सेहो बतौलनि। एहिसँ पहिने 10 बजे जनकपुर धाम से चलल रेल 11:30 बजे जयनगर पुगबाक आ फेर 3 बजे जनकपुर धाम के लेल अयबाक समय तालिका के कारण यात्रु के व्यापार कर आ भारतीय बाजार में किन मेल के लेल समय के अभाव होइत आयल छल। यात्रु महानुभावहरूको एउटा गुनासो थियो, हामी जयनगर विभिन्न प्रयोजनले जान्छौँ, त्यहाँ पर्याप्त समय उपलब्ध हुँदैन, 2 घन्टाको समय मात्रै उपलब्ध हुन्छ, यसले चाहिँ हामीलाई अप्ठ्यारो भइरहेको छ भन्ने खालको चाहिँ गुनासो नियमित रूपमा आइरहेको थियो, निरन्तर आइरहेको थियो। त्यो गुनासोलाई सम्बोधन गर्दै बिहानको सिफ्टमा पहिलो ट्रेन 7:15 मा कुर्थाबाट खुलेर 7:30 मा जनकपुरबाट खुल्ने गरी हामीले व्यवस्थापन गरेका छौँ र त्यसको प्रारम्भ, त्यसको सुरुवात आजबाट कुर्थाबाट औपचारिक रूपमा गरिरहेका छौँ। त्यसै सन्दर्भमा आजको दिनलाई हामीले एउटा महत्त्वपूर्ण दिनको रूपमा पनि बुझेका छौँ, किनभने यो विगतमा पनि रेल सेवा सञ्चालनमा थियो। यद्यपि यसरी चाहिँ कुर्थाबाटै पहिलो ट्रेन खुल्ने भनेको यो इतिहासमै पहिलो पटक हो। कुर्थालाई आजको दिनमा हामीले पश्चिमतिरको एउटा महत्त्वपूर्ण स्टेसनको रूपमा चाहिँ वर्गीकरण गरेर यो ठाउँमा हामीले राखे। अब चाहिँ ट्रेन पनि राति पार्किङमा यहीँ बस्नेछ र यहाँबाट चाहिँ सहज रूपले चाहिँ जनकपुर कुर्था खण्डका चाहिँ आम सर्वसाधारण र यात्रु महानुभावहरूले सुविधा लिनुहुनेछ भन्ने अपेक्षा राखेको छु। महाप्रबंधक झा सहित भारतीय प्रतिनिधि सबके टोली समेत मिलकर रेल आगा के लीक में नारियल फोड़ैत सेवा विस्तार के शुभारंभ कयल गेल छै। शुक्र दिन बैसाख 1 गते सिराहा के लहान लग में रहल सलहेश फुलवाड़ में प्रत्येक नया वर्ष के पहिल दिन मात्र फुलवाला फूल के दर्शन कर दर्शनार्थी के भीड़ लागल छै। शुक्र दिन भिनसरे से लहान नगरपालिका के 12 आ 22 नंबर वड़ा में पूर्व पश्चिम राजमार्ग संगे रहल ऐतिहासिक सलहेश फुलवाड़ में सर्वसाधारण के भीड़ लागल अछि। सलहेश फुलवाड़ में एक दिन मात्र फुलवाला फूल दर्शन कर हजारों भक्तजन जमा भेल छै। राजा सलहेश के ऐतिहासिक सलेश फुलवार मंदिर में नेपाल आ भारत से दर्शनार्थी आबै छै। राजा सलेश आ हुनक प्रेमिका मालिनी के प्रेम के प्रतीक के रूप में 5 हेक्टर जमीन में पसरल फुलवार के मध्य भाग में हारम के एकेटा गाछ पर 2टा डारि में वर्षों से प्रत्येक वर्ष के बैसाख 1 में एक जोड़ी माला देखाइत आयल अछि। ई माला आ माला देख सिराहा, सप्तरी, उदयपुर, सिन्धुली, धनुषा, महोत्तरी, सर्लाही तथा भारत के सीमावर्ती क्षेत्र से सर्वसाधारण आवत आयल छै। सलेश तराई के पासवान जाति के इष्ट देव रहल आ 13वीं शताब्दी में लोकनायक भेला से सलहेश के पूजा अर्चना कयला से मनोकांक्षा आ संतान प्राप्ति, चर्म रोग, कुष्ठ रोग लगायत के रोग हरण हेबाक जनविश्वास रहल छै। फुलबार भीतर दुर्लभ जाति के जड़ी बूटी सेहो खोज सर्वसाधारण सब अबै छै। सलेश आ मालिनी बीच प्रगाढ़ प्रेम संबंध रहल आ प्रेम सफल नहि भेला से मालिनी सलहेश के प्रतीक्षा करैत हरेक बैसाख 1 गते फूल के माला लऽ कऽ देखाइत आयल जनविश्वास रहैत आयल अछि। मंदिर के पुजारी वीरदेव धामी के अनुसार हरेक नया वर्ष के दिन फूलवला ई फूल के राजा जयवर्धन सलहेश आ दौना मालिनी के प्रेम के प्रतीक के रूप में लेल जाइ छै। मध्य प्रदेश के सभामुख रामचंद्र मंडल जनकपुर धाम निर्माणाधीन श्री राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माण के लेल अपना सब प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। शुक्रदिन जनकपुर धाम मेयर कप क्रिकेट के समापन समारोह में सभामुख मंडल ई रंगशाला निर्माण काज बिना कोनो अवरोध पूर्णता पाओल जेबाक बतौलनि। ओ रंगशाला निर्माण के लेल आवश्यक रकम के सुनिश्चितता विभिन्न निकाय से भऽ रहल आ एकर लेल अपना सब प्रयास कऽ रहल सेहो बतौलनि। ओ मधेश सरकार एहि बेर 1 अरब 60 करोड़ रुपया देबाक निश्चित भऽ चुकल सेहो जानकारी देलनि। चाहब कि प्रदेश सरकार से सेहो हमसब अहाँके घचघचाबऽ के काज करै छी। अहू बेर अहाँके मुख्यमंत्री चाहे मानि लिअ अहाँके खेलकूद के सचिव चाहे मेयर साहब हमरो सबके अहाँके इनिशिएशन में अखन अहाँके 1 अरब 60 करोड़ रुपया जे छै एहि पैसा के सेहो अहाँके एहि अहाँके राम जानकी रंगशाला में ही अहाँके खर्च कयल जाय ताहिके लेल एकटा सहमति बनल अछि। ताहि दुआरे ई सम्पूर्ण चीज अहाँके सब गोटे एहि प्रति अहाँके एकटा सहानुभूति राखयके काज केने अछि। कार्यक्रम में जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह निर्माणाधीन रंगशाला के पूर्णता देबाक लेल आवश्यक सहकार्य आ समन्वय कऽ रहल बतौलनि। ओ उपमहानगरपालिका रंगशाला निर्माण प्रति प्रतिबद्ध भऽ कऽ हरेक किसिमसँ सहयोग करबाक वचन सेहो देलनि। ई जनकपुर धाम उपमहानगरपालिका भीतर ई 17 बीघा जमीन जेकरा रजौरवासी के दिनेश पूर्वे जी के जीवन में नहीं भूल सकै छी, संगे ई राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माण के लेल जे स्थानीय सरकार द्वारा या प्रदेश सरकार द्वारा जे सहकार्य और सहमति करऽ पड़तै ओहि सब हाथों मालूम जे से ई शुरुआत भऽ चुकल, ई बिगुल फुका चुकल अछि। और आबऽ वाला वर्ष में माननीय जी सब हमरा सबके ई गौरव के योजना में लेब से वचन दऽ चुकल अछि। कार्यक्रम में मेयर कप प्रतियोगिता के संयोजक सरोज मिश्र रंगशाला निर्माण में आवश्यक सहयोग कर सब संग आग्रह कयलनि अछि। तहिना प्रतियोगिता संचालन में सहयोग करऽवला सब प्रति आभार व्यक्त कयलनि। अमूल्य योगदान हमरा सबके जे अमूल्य सहयोग छै उ सहयोग सब प्राप्त होइत रहे। हम हृदय से आभार प्रकट करऽ चाहबनि रजौल के युवा सबके, खास कऽ कऽ अताउल हक, जितेंद्र, धर्मेंद्र भाई, जितेंद्र भाई, संदेश भाई लगायत जते भाई सब छी सब गोटा के नाम हमरा स्मरण नहीं भऽ सकैया। हम सब गोटे के एक मुश्त हृदय से धन्यवाद देब जे हरेक कदम में हरेक पहलू पर हमरा सबके धनुषा जिला क्रिकेट संघ के समन्वय में जे टूर्नामेंट भेल तऽ हमरा सबसे समन्वय कऽ कऽ अहाँ सब अपना अपना स्तर से केओ गोटा भोजन तथा आवास, केओ गोटा खिलाड़ी के मैनेजमेंट के, केओ गोटा ग्राउंड के मैनेजमेंट के जिम्मा लऽ कऽ समापन समारोह में रंगशाला के परिकल्पनाकार दिनेश पूर्वे लगायत विभिन्न किसिम से योगदान देववाला सबके सम्मान कयल गेल छल। कार्यक्रम में प्रतिनिधि सभा के सांसद मनीष झा, प्रदेश सभा के सांसद राम सरोज यादव, गुड्डू पांडे लगायत सहभागी भेल छल। नेकपा माओवादी केंद्र के स्थानीय नेता कार्यकर्ता मिर्चैया में प्रहरी विरुद्ध चक्काजाम कऽ कऽ प्रदर्शन कयने छै। शुक्र दिन साँझ ओ सब करीब 15 मिनट चक्काजाम कऽ कऽ प्रदर्शन कयलक अछि। प्रहरी में भ्रष्टाचार बढ़ल, प्रहरी घूस बिना काज नहि केने बिचौलिया मार्फत घूस उठबैत आयल जनताप्रति उत्तरदायी नहि भेल ओकर सबके आरोप रहल छै। ओ सब सड़क में टायर वारि कऽ प्रदर्शन कयने छै। एहिसँ पहिने बृहस्पति दिन अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बर्दिवास के टोली मिर्चैया इलाका प्रहरी कार्यालय में कार्यरत मुद्दा फाँट के असय सचिन कुमार भदई सवार के 9000 घूस सहित पकड़ने छल। करनी संबंधी घटना के उजुरी दर्ता के लेल घूस लेने भदई सवार ऊपर आरोप अछि। प्रहरी कार्यालय में घूस प्रकरण बहरेला बाद माओवादी के स्थानीय नेता तथा कार्यकर्ता प्रदर्शन कयने छै। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल आंदोलन से प्राप्त उपलब्धि उल्टेबाक खतरा रहल बतौलनि अछि। शुक्रदिन पार्टी केंद्रीय कार्यालय पेरिस डारा में पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सब संग के भेंटघाट कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री दाहाल एहन चेतावनी देलनि अछि। ओ संविधान सभा में उल्लेख भ चुकल आ आत्मसात क चुकल बात के अखन तर्क वितर्क क क असफल बनेबाक आ उल्टेबाक खोजबाक प्रयास भ रहल बतौलनि। ओ परिवर्तन के विचलन में ल जेबाक काज भ रहल कहैत सबके सचेत रह आग्रह कयलनि। ओ वर्तमान समय में अपन पार्टी नेकपा माओवादी केंद्र सरकार में रहला से परिवर्तन उल्टबाक अवस्था नहि रहल सेहो बतौलनि। ओ जिम्मेवारी बोध क क संघर्ष नहि कयला पर समस्या आबि सकबाक सेहो चेतावनी देलनि। प्रधानमंत्री दाहाल सरकार के जनमुखी बनेबाक, जनता के आशा अनुसार काज करबाक चुनौती रहला से योजना सबके कार्यान्वयन करैत जेनाइ आवश्यक रहल बतौलनि। जरुरी छ सरकारलाई बढीभन्दा बढी जनमुखी बनाउने, जनताको आशा अपेक्षा अनुसार सञ्चालन गर्ने पनि ऐतिहासिक चुनौती र जिम्मेवारी पनि हाम्रो काँधमा छ। त्यही जिम्मेवारी बोध सबैलाई होस् भन्ने ढङ्गले नै चाहिँ हामीले अहिले योजनाबद्ध गरौँ भनेर यो सोचिएको हो। अब यो अहिले धेरै कुरा गरेर भन्दा अब बिस्तारै त्यसलाई कार्यान्वयन गर्दै गएर देखिने हुन्छ। फेरि अब योलाई धेरै यान्त्रिक हुन पनि सम्भव हुँदैन, हामीले चाहेर पनि। प्रधानमंत्री दाहाल अगिला दिन में नेकपा माओवादी केंद्र नेता सबके समर्थन ल क नेतृत्व प्राप्त करबाक प्रणाली बदलल जेबाक बतौलनि। ओ नेतृत्व के दबाव द क नेतृत्व पयबाक प्रणाली के अंत्य पार्टी बन नहीं सकबाक बतौलनि। ओ पार्टी जनता में नहि जेनाइ कहनाइ के मतलब नेता सबके सहयोग में नेतृत्व लेबाक प्रणाली हावी भेनाइ रहल बतौलनि। तर अहिले 9 बजे बालुवाटारमा अरू पार्टीहरूसँग बैठक छ, म हामी त्यहाँ पुग्नै पर्ने हुन्छ। अब 10 बजे चाहिँ राष्ट्रपति कहाँ आज फेरि चाहिँ के अरे पदक वितरण के छ त्यहाँ पनि पुग्नुपर्ने हुन्छ। यस्ता यस्ता आइरहेको छन्, यसलाई पनि ध्यान दिने। अब अन्तिममा म के भन्छु भने सबैले जिम्मेवारी बोध गरौँ, आफ्नो ठाउँबाट पार्टीलाई र सरकारलाई सफल गर्न पुर्याउन सक्ने योगदान जति हुन सक्छ सबैले भोलिन्टियरली पुर्याउँ। त्यो भयो भने ठुलो कुरो हुन्छ। लेखौँ, बोलौँ, कुनै तरिकाले भइरहेका प्रतिक्रान्तिकारी प्रतिगमनकारी गतिविधिको प्रतिवाद गरौँ कि हामी सबैले। हामी बोलिरहेका छैनौँ, धेरै कम बोलेका छौँ, हामी धेरै कम बोलेका छौँ। अहिले बाहिर चाहिँ माओवादीहरू कोही बोल्दैनन् किन हो भन्ने अलिक धेरै नै छ बजारमा। यो स्थिति हुन भयो, सबैले बोल्न सकिन्छ नि, सबैले लेख्न सकिन्छ। दुई चारजना यसो कहिलेकाहीँ देखिन्छ, अरू चाहिँ कोही नबोल्ने चुपचाप बस्या जस्तो देखिन्छ। यो हुनु भएन, सबै बोल्नु पर्यो, सबैले प्रतिवाद गर्नु पर्यो। प्रधानमंत्री दाहाल कार्यकर्ता के मन जीतावाला लोक नेता बनबाक प्रणाली के विकास कयल जेबाक आवश्यकता रहल बतौने छलथि। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाकी समाचार। है दांत देखाबै छी दीदी। हमर दांते नहीं, हमर कपड़ो ओतबे चमकी है। आसन सब दिन हैया हैया करैत रहू, खींचैत रहू। हे कनिया, हम सब की करिए त हमरा सबके सब टाइम कपड़े खींचे में पास भ जाए। हौ कक्का, यूज कर new time plus washing powder. समय आ मैल दुनू से छुटकारा। अपनो चमकैत रहबा आ कपड़ो चमकैत रहता। हजारों नींबू के शक्ति आ जैस्मिन फूल जका गमक, पुरानो कपड़ा में नया चमक। New time plus washing powder, चमक आ गमक के एकैटा नाम। Best cement, Saurya cement. प्रस्तुत छ जगदम्बा सुपर साइन तथा ग्याल्भा प्लस 7को साथ। अत्याधुनिक ग्याल्भोलुम लाइन प्रविधिबाट बनेको टिकाउ तथा खिया प्रतिरोधात्मक, हरेक मौसमबाट पूर्ण सुरक्षा, उच्च मजबुती, उत्कृष्ट रङ कोटिङ प्रविधि, उत्कृष्ट गुणस्तर परीक्षण, गार्ड फिल्म कोटिङ। नेपालमै नवीन प्रविधिद्वारा उत्पादित जगदम्बा सुपर साइन तथा ग्याल्भा प्लस जस्ता पाता जीवनभरको भरोसा। एक्जामको प्रिपेरेसन गरेर होला भने त केही सम्झ यार, यसलाई केही कुरै सुन्दैन मेरो। काका एक्जामको प्रिपरेसन रिल्याक्स, मैले लास्ट विक नै भायानेटको भाया सिक्योर राखिसके। ए अब चाहिँ यसले पढ्ला जस्तो छ है। भायानेटको भाया सिक्योर राख्नुहोस् अनि बच्चाहरूलाई उमेर अनुकूल चिजहरू मात्र हेर्न दिन र पढाइमा बाधा हुने चिज रोकेर तपाईको समय तालिका अनुसार इन्टरनेट चलाउन मद्दत पाउनुहोस् र सुरक्षित अनलाइन पेमेन्टको अप्सन पनि। भायानेट, अब सबै कनेक्टेड। विश्राम बाद समाचार में स्वागत है। उप प्रधानमंत्री एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ गृह मंत्रालय आ माथत के सब सुरक्षा निकाय सब में योग तथा ध्यान शिविर संचालन करबाक घोषणा केलक अछि। योग आ ध्यान से सही ढंग से काज कर आगा बढ़ावा मदद करबाक कहैत ओ गृह मंत्रालय आ माथत के सब सुरक्षा निकाय सब में एहि के संरचना में आनबाक आ नियमित करबाक लेल प्रयास करबाक बतौलनि। ओ श्रद्धेय धम्मवती गुरुमा विशेष सामूहिक धम्म पूजा आयोजक समिति शुक्र दिन काठमाडौँ में आयोजना कयने कार्यक्रम में उप प्रधानमंत्री श्रेष्ठ ध्यान आ योग से फायदा हेबाक कहैत अपना प्रधानमंत्री पुष्प दाहाल लगायत नेता सबके सेहो इस समय एहिके देव कहैत आयल बतौलनि। अपना योग आ ध्यान के आसक्ति रहल आ दू बेर एहिके लेल अपना 20 दिन ध्यान में बैसल ओ स्मरण करौलनि। सार्वजनिक व्यक्तित्वले ध्यान गर्नु अनिवार्य छ भन्ने ठान्छु। मैले पार्टीको बैठकमा हाम्रो अहिलेको प्रधानमन्त्री श्रद्धेय अध्यक्षलाई, त्यतिखेर एउटै पार्टी सन्तान बाबुरामजीलाई सबैलाई भन्ने गर्थे, कमसेकम थोरै समय ध्यान ल्याइदिनु, हामीलाई मद्दतै गर्छ त्यसले, सही ढङ्गले काम अगाडि बढाउनको निम्ति भन्थे। म दुईपटक विपसना शिविरमा 10-20 दिन बसेको छु, बुढानीलकण्ठ दुईपटक। अहिले पनि ध्यानको कुनै त्यस प्रकारको केन्द्रहरूमा मेरो आसक्ति एक प्रकारको भनौँ छ। र उप प्रधानमंत्री श्रेष्ठ काठमाडौँ महानगरपालिका के सिंहदरबार शीतल निवास आ बालुवाटार के गंदगी नहीं उठाए कह नहीं मिलबाक बतौलनि। म काठमाडौँ महानगरपालिकाको उपमेयरज्यूले जुन सद्वचन यहाँ बोल्नुभयो त्यो सद्वचनले एउटा कुरा गरोस् भन्ने कामना पनि गर्न चाहन्छु। त्यस्तो सद्वचन भएको, सत्का पक्षपाती हुनुभएका हाम्रो उपमेयर रहनुभएको महानगरपालिकाले कुनै एउटा सन्दर्भ लिएर सिंहदरबार फोन नउठाउने, राष्ट्रपति कार्यालयको फोहोर उठाउँदिन, बालुवाटारको फोहोर उठाउँदिन भन्न मिल्ला कि नमिल्ला? एकचोटि यसो यहाँ हात राखेर सोचिदिनु भने धेरै गुण लाग्थ्यो त्यता। उप प्रधानमंत्री श्रेष्ठ गंदगी राजनीति के सफा क देश के बनाओल जेबाक बतौलनि। ओ अपना सन्यासी भेल सेहो ओहि अवसर में बतौने छलथि। माधव नेपाल नेतृत्व के नेकपा एकीकृत समाजवादी बैसाख 9 गते नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर में विभिन्न कार्यक्रम कर लागल छै। शुक्रदिन काठमाडौँमे आलोक नगर स्थित केन्द्रीय कार्यालयमे बैसल पार्टी सचिवालय बैठक ई निर्णय केलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर पारि कऽ बैसाख 9 गते अर्थात 22 अप्रैल के दिन केन्द्रमे एकटा कार्यक्रम करबाक आ देशव्यापी रूपमे सेहो विभिन्न कार्यक्रम करबाक निर्णय कयल गेल पार्टी के प्रवक्ता जगन्नाथ खतिवड़ा जानकारी देलनि। बैठक अपन अपन अनुकूल करैत एहि अवसरमे देशव्यापी रूपमे कार्यक्रम करऽ सेहो माथत के कमिटी सबके निर्देशन देल गेल छै। पार्टी स्थापना दिवस यो 2006 सालमा कम्युनिस्ट पार्टी स्थापना हुँदा 22 अप्रिलको दिन भएको थियो। कम्युनिस्ट पार्टीको स्थापना दिवस मनाउने भन्ने हाम्रो पार्टीले निर्णय गरेको छ। काठमाडौँमा एउटा केन्द्रीय कार्यक्रम हुनेछ। प्रत्येक प्रदेश र जिल्लाहरूमा आफ्नो अनुकूलता अनुसार उनीहरूले आफ्नो कार्यक्रम गर्नेछन्। देशव्यापी रूपमा यो कार्यक्रम गर्नका निम्ति पार्टीले निर्देशित गरेको छ। बैठक पार्टी परित्याग कयने नेता मुकुन्द न्यौपाने के नाम पार्टी के अभिलेख से हटेबाक निर्णय सेहो कयने छै। न्यौपाने पार्टी परित्याग कयलासँ हुनक नाम पार्टी अभिलेख से हटेबाक निर्णय कयल गेल सेहो प्रवक्ता खतिवड़ा जानकारी देलनि। ओ पार्टी के नीति आ भावना विरुद्ध केंद्रीय कमिटी में फरक मत राखलासँ एहि विषय में परामर्श होबऽ नहि सकल स्पष्ट कयलनि। उहाँको आरोप खण्डन गर्न पनि धेरै लायक छैन, त्यसकारण हामी त्यो आरोपतिर जान चाहँदैनौँ। उहाँ एउटा राजनीतिक प्राणी हो। राजनीतिक यात्रामा आफ्नो जता लागे मन लाग्छ त्यतै गइरहनुहुन्छ। उहाँलाई शुभकामना हुन्छ। जस्तै उहाँले भन्नुभएको एउटा कुरा के के भन्छ भने उहाँले केन्द्रीय कमिटी बैठकमा 33 बुँदे ई पार्टी परित्याग कयने न्यौपाने लगायत के नेता सब नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर पारि कऽ एमाले प्रवेश करबाक तैयारी में रहल छथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विभिन्न क्षेत्र में योगदान पहुँचौने व्यक्ति सबके विभूषण प्रदान कयलनि अछि। आसिन 3 गते संविधान दिवस के दिन घोषित विभूषण में से नेपाल रत्न राष्ट्र गौरव सुप्रसिद्ध प्रबल जनसेवाश्री प्रसिद्ध प्रबल जनसेवाश्री सुकृतिमय राष्ट्रदीप सुप्रबल जनसेवाश्री कृतिमय राष्ट्रदीप प्रबल जनसेवाश्री राष्ट्रदीप आ जनासेवाश्री प्राप्त कयने सबके आइ शीतल निवास में विभूषित कयल गेल छै। राष्ट्रपति कार्यालय में आयोजित समारोह में उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव, प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल, सभामुख देवराज घिमिरे, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना लगायत के उपस्थिति रहल छल। अपन अपन क्षेत्र से योगदान कयने 982 गोटे के विभूषण प्रदान कयल गेल छै, जाहिमे नेपाल रत्न से पूर्व प्रधानमंत्री सुशील कोइराला मरणोपरांत सम्मानित भेल छै। राष्ट्र गौरव से दिवंगत नेता जीवराज आश्रित शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी के देश कदर कयने छै। तहिना क मंत्री परिषद के पूर्व अध्यक्ष खिलराज रेग्मी यह पदक से विभूषित भेल छै। संविधान दिवस अर्थात बीतल आसिन 3 गते विभूषण पावला के नाम सार्वजनिक भेल छल। देशभरि और 136 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छै। पछिला 24 घंटा में 1424 गोटे के नमूना परीक्षण कयल गेल छल। 197 गोटे के पीसीआर आ 1227 गोटे के एंटीजन विधि से नमूना परीक्षण कयल गेल छल। एहि परीक्षण में 136 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। शुक्रदिन 68 गोटे संक्रमण मुक्त भेल छै। अखन 401 गोटे कोरोना के सक्रिय संक्रमित रहल छै। तहिना 24 घंटा में कोरोना के संक्रमण से ककरो मृत्यु नहि भेल सेहो स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। उदयपुर के कटारी में 13 वर्षक बालिका के जबरदस्ती करनी कयने अभियोग में एक गोटे पकड़ायल छै। प्रहरी कटारी नगरपालिका वार्ड नंबर 5 10 बीघे के 55 वर्षक खमबीर बहादुर राय आ 66 वर्षक खड्ग बहादुर राय के पकड़ने छै। ई बालिका के अपने घर में बजा कऽ खमबीर मंगलदिन आ खड्ग बहादुर शुक्रदिन जबरदस्ती करनी कयने उजुरी के आधार में इलाका प्रहरी कार्यालय कटारी से खटल प्रहरी ओकरा सबके पकड़ने छै। जनकपुर धाम में भेल मेयर कप T20 cricket प्रतियोगिता के उपाधि धनुषा जीतल छै। शुक्र दिन निर्माणाधीन श्री राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला में भेल खेल में 12 के 5 विकेट से पराजित करैत धनुषा के जनकपुर धाम टीम उपाधि जीतल छै। 12 बॉल बाकी रहते अवस्था में धनुषा टीम 12 के हरा कऽ उपाधि जीत सफल भेल छै। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने 12 निर्धारित 20 ओभर खेलैत 9 विकेट के क्षति में 114 रन के योगफल तैयार केने छल। 12 के लेल साहिल पटेल 18, तीर्थराज दास 16, मेघराज महरा 13 रन बनौने छल। तहिना और बैट्समैन सब खासे नीक से प्रदर्शन कर नहीं सकल छल। धनुषा के लेल हरिशंकर शाह 3, कृष्ण कार्की 3 विकेट लेने छल। तहिना और बॉलर सब 1-1 विकेट लेने छल। 115 रन के लक्ष्य सहित मैदान पर उतरल धनुषा टीम 2 ओभर बाँकी रहले अवस्था में 117 रन बना कऽ उपाधि जीत सफल भेल छै। धनुषा के जीत में विशाल सुसलिंग बनौने अभिजीत 39 रन के पारी निर्णायक बनल। ओ फाइनल खेल के मैन ऑफ the match के संगे मैन ऑफ the series समेत घोषित भेल छथि। संगे धनुषा के लेल मैन यादव 21, हरिशंकर शाह आ अकबर अली 11-11 रन बनौने छल। 12 के दिस बॉलर सब अर्निको यादव, कुमार थापा, निखिल सिंह आ रवि कुमार शाह 1-1 विकेट लेने छल। विजेता धनुषा टीम नगद 2,50,000 रुपैया आ ट्रॉफी जीतल छै। तहिना उपविजेता 12 टीम नगद 1,50,000 आ ट्रॉफी जीतल छै। मध्य प्रदेश के सभामुख रामचंद्र मंडल प्रतियोगिता के आयोजक तथा धनुषा के जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह, प्रदेश सांसद राम सरोज यादव सहित विजेता 12 टीम के नगद राशि आ ट्रॉफी प्रदान कयने छल। तहिना उपविजेता 12 के प्रतिनिधि सभा सदस्य मनीष झा नगद राशि आ ट्रॉफी हस्तांतरण कयने छल। प्रतियोगिता में man of the match tournament घोषित धनुषा के विशाल सुसलिंग नगद 15,000 उत्कृष्ट बॉलर घोषित भेल। कृष्ण कार्की आ उत्कृष्ट बैट्समैन घोषित भेल रोहन बिक नगद 10-10 हजार आ ट्रॉफी प्राप्त कयने छै। तहिना क तीव्र गति में अर्धशतकीय पारी खेलने फास्ट 50 के पुरस्कार काठमांडू के गजेंद्र बोहरा के भेटल छै। ओ 22 बॉल में 50 रन बनौने छलथि। हुनका सेहो नगद 10,000 आ ट्रॉफी सहित पुरस्कृत कयल गेल छै। संगे प्रतियोगिता में भूमिका निर्वाह करऽवला ऑफिशियल टीम, स्कोरर आ सहयोगी पिच व्यवस्थापन सहयोगी जनप्रतिनिधि सब, विभिन्न सहयोगी संस्था आ व्यक्ति सब, स्वयंसेवक सब, रजौल के स्थानीयवासी आ युवा अगुआ सब, संचारकर्मी संघ सहित के समेत समापन समारोह में सम्मान कयल गेल छल। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। शुक्र से रेल सेवा विस्तार, आब दिन में 4 बेर आवाजाही करत। लहानक पतार फुलवाड़ में बैसाख 1 गते मात्र फुलवाला फूल देख दर्शनार्थी के भीड़। जनकपुर धाम में श्री राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माण में अपना सब प्रतिबद्ध रहल मधेशक जनप्रतिनिधि सबक कथन। कोरोना संक्रमण बढ़ैत देशभरि और 136 गोटे में कोरोना। आ जनकपुर धाम मेयर कप के उपाधि धनुषा के 12-5 विकेट से पराजित। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।